मिथिला सेना झंझारपुर टीम द्वारा झंझारपुर प्रखंड के लोहना उत्तरी पंचायत में कोरोना वायरस के जागरूकता अभियान चलाओल गेल अछि। कहियो। जय मिथिला, जय मैथिली, जय मिथिला सेना का जतेक कार्यकर्ता छी तरफ से हार्दिक अभिनंदन करै छी, स्वागत करै छी। आइ कोरोना महामारी विश्व लेवल पर बहुत पैघ बीमारी फैल गेला, जकरा रोकथाम लेल पूरे विश्व एहि पाछू पड़ल अछि जे कोरोना मे कतऽ कतेक जल्दी एकरा हमसब हरा के हमसब अपन जिंदगी के नया शुरुआत करी। आइ कोरोना महामारी जागरूकता अभियान के तहत मिथिला सेना कार्यकर्ता के द्वारा जागरूकता अभियान चलाओल जा रहल अछि, जाहिमे हमरा सबके की सब करबाक अछि, के के बात पर पालन करबाक अछि, तकर जानकारी देता और तरह जे हिनका सब मिथिला सेना के माध्यम से ब्लीचिंग पाउडर का छिड़काव भेल और अन्य कार्यक्रम सब चल रहल अछि, जाहिके लेल हमसब बहुत आभार व्यक्त करै छियनि। आइ हिनका सब बहुमूल्य समय के त्याग के आइ हमरा सबके बीच अपन जान प्राण पर उतरि गेला जे हमसब कोना कोरोना महामारी से भरा बीमारी के भगाबी और एहिसँ सफल बनाबी, ताहिके लेल आइ शुरुआत भऽ रहल अछि। हम हुनकर आभार व्यक्त करै छियनि। सहीसँ सारा डिस्टेंस बना के अपन कार्यक्रम के सफल बनाबऽ। धन्यवाद।